हम ही तोरा गंगा में सत्य के बांध बांध लिया। बेनी बाबा कल के सरकार कौन कारण कौन भूल कौन गलती हमरा से भए गेलै। धर्मराज बाबा कल के तोरा से भूल नहीं भेलै, गलती नहीं भेलै। धर्म के भक्त पजियार बने के कारण, धर्म के प्रचारक प्रसारक बने के कारण तोरा हम गंगा में सत्य के बांध बांध लिया। तोरा गला में माला देबो, हाथ में ताम तुलसी शालिग्राम देबो, गंगा में तू सतनाम बोल जा। भक्ति गई छला। बेनी बाबा कहल के सरकार जेहन सुयोग मानव पढ़ल लिखल लोग छे, ठाकुर जी धनवान छे, गुणवान छे, पहलवान छे, बलवान छे, उच्च जाति उच्च वर्ण के लोग छे, सुंदर दिन के जंगल में रहे छी, जंगल में रहना, जंगल में खाना, जंगल में सोना। हमरा से यहाँ के भक्ति चलते सरकार। धर्मराज बाबा बेनी बाबा का कल के यादव जी सुना, हमरा ने भक्त के लेल पढ़ल लिखल लोग चाही, ने विद्वान चाही, ने पहलवान चाही, ने धनवान चाही, ने गुणवान चाही, ने बलवान चाही, नहीं उच्च जाति उच्च वर्ण के लोग चाही, नहीं सुंदर सूरत वाला लोग चाही। बेनी बाबा कल के सरकार तब हमरा एहन महामूर्ख यहाँ के चाही। धर्मराज बाबा कल के नहीं सुन ला, हमरा केहन मानव भक्त के लेल चाही। गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित्र मानस में लिखल लिखनी है, ध्यान से सुनबे श्रोता सज्जन मृद माँ बहन बाबू भैया सब। निर्मल मन जन सो मोहि पाबा, मोहि कपट छल छिद्र न भाबा। निर्मल मन जन सो मोहि पाबा, मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर निर्मल मन छे, जेकरा मन में छल नहीं छे, प्रपंच नहीं छे, घुर्ची नहीं छे, छो पांच नहीं छे, एहन मानव हमरा भक्त के लेल चाहिए। यादव जी जेकरा मन में छल प्रपंच छे, घुर्ची छे, एहन मानव के हम सपनों में दर्शन नहीं दै छी। तोरा मन में छल प्रपंच नहीं छा, घुर्ची नहीं छा, तोरा जाति परख लेलियै। यादव जी कल शाम में जे तोरा बथान पर घूर धुआं भेल रहा, तू जंगल में देख के घबरा गल हो जे कोई हमरा बथान पर झोपड़ी में आग लगा दिल के, ऊ घूर धुआं करे वाला हम ही रहिया, हम ही।